के बच्चा चिलुलिया ले दुगो जामुन गिला। मैना के बच्चा चिलुलिया ले दुगो जामुन गिला। लाली गिले बेतमला बौले दुगो काली गिला। लाली गिले बेतमल बौले दुगो काली गिला। मैना के बच्चा चिलुलिया ले दुगो जामुन गिला। माय के हमर मोन खराब छै, उएह दुआरे हम जलना लऽ कऽ गाछी छै जा रहल छी। आब हम जलना लऽ के जेबै तब हम खाना बनेबै अपने छै। जहिया छै हमरा मायके मोन खराब भेलै तहिया छै सबटा काम हमही कऽ लै छियै घरके। की करियै, माय हमरा अपन अपने बीमार रहैया हमर माय, तऽ हम नहि कऽ देबै तऽ के कऽ देतै? दो चलते चल के है। भगवान, हे भगवान, बेटा, हाँ हाँ आगे। माय, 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 की भेलो तोला? बेटा, अब नहीं जीवो। तबियत नहीं ठीक हो? नहीं बेटा, अब नहीं जीवो। नहीं यार, किया बात बाजे जा, एना बात नहीं बाज। दवाई के ली, दवाई के ली। बेटा, दवाई ना, दवाई नहीं घटी। दवाई छटि गेल? हाँ। बुझी नहीं। तोरा कुछ नहीं तो हम छियो ना। जे आज जे तोरा मन केला भेलो ते आज सबटा काम काज करै छै कि नहीं? हाँ बेटा, पूरा जे इतने दिन के जिंदगी ना। अब नहीं जीवो बेटा। तोला कुछ भऽ जेतो तब पहले हम केना रहबै? तू यहाँ कहि ना। आँय, रे बेटा। की? कहै छौ कनका मौसी के फोन धरा। मौसी के? मौसी के फोन धरा, नहीं जीवो। फोपी मौसी के दिला दियो। हाँ। अच्छा, मोबाइल। बिना बोलौले गौरा नैहर मत जइहा, आदर न होई है तोहार हर जाए। केकर फोन लगे? म्या गे म्या। ओह दीदी, हेलो दीदी के गोर लागे छियो। नीके रह, मुँह देखे के हो बहिन तो जल्दी से नहीं आ जा, अब नहीं जीवो। की बात दीदी, अखन तक तबियत ठीक नहीं भेलो से? आ? नहीं गे दाई, मन नहीं ठीक है, अब नहीं जीवो गे बहिन। अब नहीं बुझाइया जी, अब एको रति तबियत नहीं ठीक है। अच्छा ठीक है दीदी, तू घबरो नहीं, हम आबो जी तोरा से मिले। ठीक है दाई, अब अब रखै छी अब। की कहलको मौसी? कहलकै बेटा रे, मौसी आबै छी, आबै। आबै आय। अच्छा बेटा, बेटा अब नहीं जीवो हम। कते वर्ष सपना देखने छलियै कि अपना बेटा के पढ़ाएब लिखाएब, हमर बेटा जुआन हुए तो शादी बियाह करे, पोता पोती हुए, अपना एक गोदी में पोता पोती के खेलाए। मगर सबटा सपना हमर टूट गेल बेटा रे। अब हमरा बुझाइया हम नहीं जीवे रे बेटा। नहीं तोला कुछ नहीं है तो कुछ नहीं है तो एहन बात नहीं बाज पगली। अरे चौक चपला तोला पुलाए तो कथी गबला जागे? गबलो नहीं। मोची के फोन केली, मोची आबिते हेतै। आ मोची एतै तऽ हम मोची के कहबै कि कोनो बलका हॉस्पिटल में ले जाके हमरा माय के इलाज करा दे। राह चलीला त टोकेला सोनार सैया जी, काहे टिकबा गढ़बला उधार सैया जी, काहे टिकबा गढ़बला उधार सैया जी, राह चलीला त टोकेला। की करै छियै? ये देखै छियै, कपड़ा सब सैत रहल छियै। कनि काज छला हमरा अहाँ से एगो। कोन काज? कनि हमर बेटा के देखरेख करबै आइ। कतऽ जाइ छियै? आइ जाइ छियै, काल्हि चला बहिन ओतऽ ये हमर दीदी जे बड़की छै। हाँ। ओ चुनापुर में शादी भेल। बैसू। ओकरा ओतऽ। अरे की बैसू, हमरा जाइ के जल्दी यऽ। हमहूँ जेबै मम्मी ना। चुप ना बेटा, चुप ना। कुछो होइ छै ने अहाँके दीदी? के की कहिए आब तऽ ई तऽ जानिते छथिन कि हमर जीजाजी नहि रहल कि दुनिया से चलि गेल छै। हाँ। हमर समाज बेचारी केना केना के बेटा के पोसे है पाले है, से तऽ ओकरे आत्मा जाने। अब इएह दीदी के आइ बहुते दिन से मन खराब है के ठीक नहीं भेल। ओहो बीच में अहाँ कहले छलियै। इलाज बारी करबै, लेकिन पता नहि किया ने किया नहि ठीक भऽ रहल छै। यै, ओ झोकुनी से देखैयौ ना। अच्छा, जाइ छी तऽ देखबै, सलाह विचार लेबै। फोन चले केने कि आना बहिन गे, आना दाइ गे। आब केना नहि जइए? खूब हालत सीरियस है। बहिन है तऽ केना आब नहि है, जेबै? ओहि लए लऽ कऽ केना छोड़ा के जा कनि देख। नहीं, हम नहीं रोबे, नहीं रोबे बाबू, नहीं रोबे। बच्चा ने नहीं, हम बाबू। कूद देबै छत पर। चुना ला रे, एने एने हम तोरा चीज कीन देबो। चाची चीज कीन देतै। हमरा नहीं जाइ छै, कथी नहीं। बोल ना। नहीं। ये बहिन, नहीं नहीं। जाओ ना। अगर आइ लेट भऽ गेलै तऽ हम काल्हि भोर तक चलि आयब की? अच्छा ठीक नहीं, छै। हम चाची रहै है बेटा। अरे हमर बेटा के चीज नहीं कीन बाबा। देतै। पकड़ि लिअ। नहीं नहीं। बाबू नहीं है। नहीं बाबा, मुझे नहीं, मुझे हमरा नहीं नीक लागल। दालि दालि भात देतै। नहीं नहीं। दालि भात दऽ देबै, जे कहतै से खरीद देबै। नहीं नहीं नहीं। जाओ जाओ। हाँ ठीक छै। रे सुन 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 ना, तोर मम्मी चलि गेलौ ना, तोरा हम रखबौ। हम खाना पीना नीक नुकुत बनेबौ तऽ तोरा देबौ खाय लए। कतऽ जाइ छी? नहीं, मुझे ए, रुक ना रे। नहीं। अरे मम्मी तोहर काल खुना आबि जेतौ, किया कनै छै? चल, हम तोरा कार्टून लगा दै छियौ घर में, चल चल चल। तऽ हुनकर बाल बच्चा के रखै के रिक्शे न है। बेटा नहीं जा। कुछ नहीं तो तोला कुछ नहीं तो मौसी आबते आबते जगह ही नहीं गेले मौसी। तू नहीं घबरो, नहीं घबरो। अगर तोला कुछ भऽ जेतै तऽ हम की कर केना लबै? एहि दुनिया में कोई तऽ नहीं छै हमरा, कोई तऽ नहीं छै हमरा देखे वाला। एगो तू यहाँ चला चला, तू हमरा बचला जा। हम कोना लबै ना? नहीं कुछ तो दीदी, दीदी के मौसी, मौसी। दीदी। मौसी, देखी ना हमरा के की भेल। की भेलो? की भेलो? अब बहन नहीं जीवो। दीदी के वो दवाई दे मम्मी के। मौसी ए दीदी, की भेलो तोरा? तू घबरो नहीं, सब कुछ ठीक होता। हम चले ना तोरा हॉस्पिटल ला जेबो। हम नहीं जीवो। बहन, एगो बात। की भेलो बे? बात न। हमरा हमरा से एगो वचन कर कि तू चुनालाल के अपना भाई से बेसी मानबी। दीदी, एहन बात तू किया बाजि रहल छै? केओ जेहने तोहर बेटा तेहने हमर बेटा। तू ई बात किया बाजै छै? लेकिन तोरा कुछ नहीं होता पहुँच लगे दीदी, कुछ नहीं होता। हम बड़ा सपना देखने छली जे हमर बेटा पढ़ लिख कर महान बने। तू हमरा बेटा के पढ़ेबे ना, पढ़ेबे ना? दीदी, हम तोरा कुछ नहीं होय देबो। तू बुआ के बात की करे छै? हम तोरा कुछ नहीं होय देबो दीदी। अरे डॉक्टर के फोन कर, डॉक्टर के फोन कर। ए मम्मी, डॉक्टर के नंबर छाओ। दीदी, दीदी, चल चल चल, लग चल हॉस्पिटल, टेम्पो वाला के बजा के लगे तो। दीदी। दीदी, मौसी, हमर माय नहीं बाजे, हमर माय नहीं बाजे। की भेलै हमरा? दीदी। माय, माय। दीदी। मौसी के मौसी। गे दीदी के। हमर माय नहीं उठेगा। ये केना हमरा सके छोड़ के चल गेल तो बाबा? अरे बेटा। मौसी का मौसी गया, हमको नहीं लबेगा। नहीं कन बाबू, शायद ऊपर वाला के यहाँ मंजूर चल तोरा से तोहर ना छीन। नहीं कन रे बाबू, नहीं कन, हम छी ना। भगवान के की कहना चलेगा? वो पहले हमारे बाबू का चिल्ला लग, पहले हमारा माँ का चिल्ला लगा। नहीं कन बेटा, नहीं कन, सुन ला, नहीं कन। हे भगवान, सही बात है। तो पहले एकरा से एकर बाप छीन लेला, अब भर दुनिया में एगो सहारा छले म्या। मरते मरते एकरा हमरा हाथ में सौंप कर गया। कोई बात नहीं दीदी जो हमरा से कह के गेलै हमर बेटा के ख्याल रखिए एकर बेटा के ख्याल रखबे हम अपना बेटा जे मानबे अब हमरा एगो ना दू दू को बेटा बा दू दू को नहीं कान बेटा नहीं कान चाची ये ये चाची की भेल यौ ए आम लेबै अहाँ आइयो बौआ कते आम खा लेलियै यौ आँय आम गर्मिया होइ है सुलबाइ उखड़ जाय नहि आम लेबै आम नहि नहि बच्चे अरे शांत होके खाओ अहाँ नहि तऽ हम सब्जी फोड़ि पारि नहि सब्जी फोड़ देबै दाइ के दाइ नहि हम फेंक पारि हे एना किया करै नहि हम दैया चरापट्टी वाले केहन बेटा के जन्मले है आँय? एक दिन में हमरा नाको दम ठेका देलक आ सब दिन रात तऽ इहर माथा के हमरा चाटि जात आँय? आयो माय कथी खा के जन्मले है यौ एते आम नहीं है आब हमरा झूठा के भंगिया अच्छा अच्छा सुन ना सुन क्या सुन ला आम लेबै आम लेबै तऽ शांति से रहबै ना आब नहि ने बदमाशी करबै बैसू एतऽ पर बैसू ये दैया के दैया क्यों बच्चा है, लो लो खा लो अपने पेट में दर्द होत ना सुरबाई उखड़त तब पता चलत एते आम के खा लेलिए तऽ सुरबाई नहि उखड़त आँय बुझौ तऽ चरापट्टी वाली कहलकै कि आबि जेबै अखन तक नहि एलै कहाँ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि जान आँय गे दाइ गे दाइ गे पादलकै कि हम नहीं पाद गे छी छी टाफी छलै टाफी छलै टाफी टॉफी छलै ए। भूस भूस पादै छियै कहाँ दू टॉफी है एते आम खेबै तऽ पदबे नहि करबै पेटमे गर्मी करे है आम आ बात नहि अहाँ बुझै छियै बाप रे माय गे माय गे केहन सोरल पाद पादै है आँय चोरा पट्टी वाली गेबा के गेल आ आफत के छोड़ के गेलै है आँय एते कहीं बदमाशी करा के धिया पुता कहले यौ चलू अपना घर चलू हम नहि राखब अहाँके बाप रे बाप खाली गुबुर गुबुर आम खाइ है आ भुसुर भुसुर कऽ दै है सुनाल कहाँ गेलै अतऽ छियै के भेलो अकेले में बैसल छा के बात बड़ा गुमसुम छै उदास छौ मन कोनो बात नहि मोची मायके याद आबैया अरे बाबू की याद करबै अब तोरा साथे जते दिन तोहर मायके रहके छल रहल तोरा हँसेलक खियलक सब कुछ केलक लेकिन आब ओकर समय भऽ गेल छलै भगवान घर जाइके ताहि दुआरे आब गेल कह तोहर माय भगवानके सेवा करे बुझला ओहि ला तू नहि घबरा अरे हम छियै ने कि हम तोहर माय छिका नहि छियै बेटा अब तोरा हम ही पढ़ेबो लिखेबो हम ही कि मौसी माय नहि होइ छै होइ छै ना तऽ नहि उदास हुआ नहि उदास हुआ नहि काना ठीक हो मोची नहि कानते बच्चा हमर बुधियार है कहले हम खाना में कथी बना दिए कथी खेबा कुछो बना लेना कुछो कथी बना दिए कथी तैयो कहत आँ जे तोरा मन होतौ बना ले दलिया बना दिए हाँ दलिया हाँ अच्छा ठीक छै बना देबै बच्चाके कनिको नहि घबरा कनिको नहि घबरा बस मन अपन शान्त कऽ के रह बुझ कि आब सब कुछ तोहर अतै छ ठीक ठीक झुनलाल भाई छै ओकरा संगे हंसी ह खेली कहाँ गेलै झुनालाल हम केकरो घरे छोड़ि के तोरा गाँव गेल छलियै ओकरे घरे छै ओकरे घर से हम लऽ कऽ अबै छियै किया तू रहब अंगना में देखै छी अहाँके मायके है कि नहि चेरापट्टी वाली ओ आयल छी अहाँ आयल गेली ने। आइए अहाँके बेटा हमरा कते परेशान परेशान कऽ देलक बुझियौ तऽ की खा के अहाँ अपना बेटा के जन्मैले छी धिया पुता सब छै बहादुर जाओ अच्छा ठीक छै अपन बेटा के रखू चेरापट्टी वाली आय आय ई की है अरे ए हाँ? हमर दीदी के बेटा बहिन के देखे लागल छलै बहिन ठीक है कि नहि के ठीक रहते की कहू बमा वाली बड़ा ही दुख के बात छै कथी भेल हमर बहिने ने रहला है के दाय के दाय चलि गेलै दुनिया सब के मरि गेलै सबके छोड़ि कऽ अच्छा ताहि दुआरे कहलियै चेरापट्टी वाली आओर मरैत मरैत हमरा वचन दऽ कऽ गेलै हमरा से वचन लऽ कऽ गेलै कि बहिन दर दुनियामे तऽ हमरा कोइ नहि है ने हमर बेटाके बाप है ने हम रहब तऽ के देखभाल करत का हमर बेटा के जिम्मेदारी तोरा पर दै छी, तू देख रेख करिए। भले लिए लिए, भले लिए रे, की करबै? नहि बेचारा के माय है नहि बाप है, टुगर भऽ गेलै। अब अहाँ नहि देख रेख करबै तऽ के देख रेख करतै? सही कहली बात। अहाँ अपना लग राखि लिअ, दूगो बेटा है, एगो बेटा ऊ है आ एगो बहिन पुत भऽ गेल, तऽ बहिन पुत की भेलै? बेटे ने भेलै। नाम लिखा देबै, अच्छा स्कूलमे पढ़ेबै लिखेबै। कहै है भलाई करै है तभिए भलाई धारै है, की बुझलियै? ताहि दुआरे ओ बेचाराके मायके प्यार देबै, माय तऽ छोड़ि छाड़ि के चलि गेलै। आँय, ठीक छै, नीक करबै तब ने अहाँके साथ नीक हैत। हाँ हाँ, ताहि दुआरे तऽ लऽ एलियै ने। भले लिए लिए। ठीक छै। हाँ, कहलहुँ की झुनालाल, चुनालाल, अब हम तोले ओते लाबो, तोले जाते रवि ने बुआ। हाँ ए तब तब मजा आबि जेतै खूब। देखियै, एहि दुआरे दुनू भाय पढ़ै ला जेबै साथे, हर जगह जेबै साथे। अच्छा ठीक छै, चला पट्टी हाँ, हाँ। अहाँके बौआ के धऽ देलहुँ, हम जाइ छी, हमरो ठीक बड़ छै। काम काज छै। बहुत बहुत धन्यवाद कि असर मौका पे काम दै छथिन। कोई बात नहीं, अपने ना अपना के काम आवे है, दर्द दियाद कहिया काम एते? बुरा समय में ना काम आवे। अहू हमरा बुरा समय में काम देब, हमहूँ अहाँके देब बुरा समय। जाइ छी। कहले बेटा इधर आ, इधर आ। बैस चुनालाल। हाँ मोची। ई भाईजी ह, चिन्है छ ना? हाँ। आ ई बड़की मौसी के बेटा ह, चिन्है छ? बड़की मौसी के बेटा? हाँ, लऽ के गेल रहियो। हाँ हाँ, चिन्है छियै। बियाह में बहुत छोटे ने एकर देखने फुआ के छलियै। बियाह रहे तऽ। हाँ हाँ हाँ, चले चले दुनू कहै छै दुनू भाई ना मिल के रहिह, आ तू ओकरा भाईजी के कहियो, बड़ हो तो तोरा से। हाँ भाईजी कहबै। ठीक छै? आ हम दुनू बौआ कहबै। आ दुनू भाई मिलजुल के रहिह, कखन तो झगड़ा लड़ाई नहीं करिह। आ एकटा बात और बेटा, अब तू हमरे लग रहब, तोरा हर चीज देख रेख हम ही करब, और हम जे जे कहब तू से से करिह, करबह ना? हम सब कलबो तोहल कहल ठीक करबो। है। हाँ हाँ, जे जे हम कहब बस से से करिह। ठीक छै मौसी। दुनू भाई हिल मिल के रह, ठीक छै? ठीक छै। एक बेर कनि हंसि दह तू दुनू। ए, नाम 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 नाम। भाईजी। हाँ बौआ। अब अहाँ के चाहते हमहूँ जेबै ट्यूशन पढ़ै लए, अहाँ जतऽ पढ़ै छियै ट्यूशन ततऽ। ए बढ़िया मैडम छै। हाँ। सब चीज पढ़बै छै। हाँ। ओ डांसो सब करबै छै, अरे हर पढ़ाई करबै छै, एक्सरसाइज सब से करबै छै। एक्सरसाइजो कराबै है। हाँ, आ दौड़ेबो करै छै फील्ड सब में। अरे चल के बड मोन लगते भाईजी जे बात या। ई, ओ हमरा साथे जबी ने पढ़ै ले? हाँ भाईजी, अब आए चाहते हम जेबै पढ़ै ले। चुना ले। आय। प्रेत छे। नहीं रुक। बाप रे बाप। भाईजी कहाँ भाग गेलै? भाईजी भाग गेलै, हम अकेले लग गेलै। ई तऽ हमरा माय के आवाज छै। एमल हमर माय की कोले लायल? हमर माय तऽ मरि गेलै। पहले हमरा माय के आवाज कतऽ से आबि रहल छै? कहाँ ककरो देखै छियै तऽ हमरा आवाज के देने छलै? हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। जाइते मैं मैं तू? हाँ बेटा हम। मैं तू हमरा छोड़ के कहाँ चल गेली? तोहर याद बहुते हमरा आबत रहैया। आइ देखी अपन घर दुआर सब चल के अब मौसी गाँव में एलियै हन। मौसी लगलो होइ छियै। बेटा सुनलाल, हम तोरा छोड़ के बहुते दूर चल गेलियो, बहुत दूर। वहाँ से कभी लौट कर नहीं आ सकली हम, और तोरा हम मौसी के पास छोड़ गेली। मौसी तोरा बहुते नीक से रखतो, कभी माई के महसूस नहीं कम हो देतो। तू वहाँ मौसी के हर बात मानियो, जे जे मौसी कहतो से कह दियो, और मौसी के अपन माई मानियो, होते से नीक से रहियो तू। ठीक छै मैं, जे जे हमरा मौसी कहते छै छै करबै, मौसी के हर बात मानबै, सब काम कऽ देबै मौसी के हम तऽ सब काम। लेकिन मैं तू हमरा पाछे लैया, हल हमेशा हमरा पाछ लैया। चूना लाल, हम तोरा छोड़ के कतौ नहीं जाऊ, हर हमेशा हम तोरा अगल बगल बैठल रह जाऊ, आओर हमेशा देखैत रहै छियै बेटा कतऽ जाइ छै की करै छै खेलकै की नहि खेलकै हमेशा हम तोरा देखैत रहै छियै हाँ मैं हमरा छोड़ के नहीं जाइया हाँ हम ले ना लैया हाँ मैं हम हमरा छोड़ के चल जेबी तो हम पियल कानबो बहुते कानबो तो सुना ना? याद आबत ना सुन ना ककरा से बतियाइ छी मैं कहाँ छौ बे कतौ तऽ हम देखते नहि छियौ झुनालाल भाईजी हाँ हमर मैं चले जाता कहाँ छौ कतौ देख ली ने कतौ हम तोरा देख रहल छियौ झूठे के तू सपना छी हमरा जामने में चले हम बतिया चलिए हम अपना मैच तू झूठ बाजै छी सही बात अहाँ एलिए भाईजी तऽ हमर मैं भाग गेलै तऽ हम कहाँ देखै छियै तऽ हमहूँ तऽ देखतियै ने से कह हैं पता नहीं भाईजी पता नहीं हमर मम्मी कतऽ चलि गेलै ई झूठे के मम्मी जा छलो मोरल आदमी आबै छै हैं इएह सब अथी छौ हम की जाने लेकिन हम अपना माय के तऽ कहलिए बतिएबो केलिए हम तऽ देखते नहि छियै चल गाँव हाँ, चल बौआ चल कथी ला डर करै छै हमर माय चले नहि छलौ तोहरमे साझा दिया साझा दिया घर के लक्ष्मीनिया साझा बीतल जाइया पहिले जे रहै छलियै हन दू माय बेटा तऽ कुछो मुछो बना के खा लै छलियै लेकिन जहिया से छोड़ा एलै हन तहिया से कनि नीकसँ खाना पीना बनबऽ पड़ै है नहि तऽ नहि नीक लगतै खाना तऽ की कहतै मौसी हमरा ढङ्गर के खाना पीना नहि दऽ रहल यऽ तऽ अपन बाल बच्चा रहै लोक कुछो खुआ दै के आ कनि बहिनके बेटा है ओकरा लए सोचऽ पड़तै आँय नहि नीक लगतै तऽ फेर लैट उठि जेतै लोक चोरा कहतै पट्टी वाली कहलो खाना पीना बनि गेलै बहिन नहि ये बहिन बनिए रहल छै हिनकर बनि गेलन ये हम तऽ सवेरे सकाल खाना पीना बना लै छी एहि दुआरे असगरुआ छियै दू चारि आदमी रहै है तब ने लोक अधिक से बनाबै है तऽ ये- हिनकर तऽ बुझबे करै छथिन हमर घरवाला बाहर रहै है अकेला पेट रहै है दूगो रोटी इतना तरकारी बनेली बस ओहे खा के रहि जाइ छियै पहिले तऽ हमहूँ कुछो मुछो बना के खा लै छलियै हन दिनको मिनको खा लै छलियै हन लेकिन जहियासँ हम हमर दीदीके बेटाके लऽ कऽ एलियै हन तहियासँ नीकसँ खाना पीना बनबऽ पड़ै है अगर बच्चा नहि खेतै तऽ खाना पीना तऽ फेर की कहतै लोकसभ कि मौसी देखी मायके मरना मौसी केना करै के ये चोरा पट्टी वाली एगो बात कहू बुरा नहि लागे तऽ की बात छै कहू ने आ ये अपना पैर पर अहाँ अपने कुल्हाड़ी मार लै छी अहाँके कहऽके मतलब अरे हमर कहै के मतलब है कि अहाँ फूल नहीं रखले छी कांटा के रखले छी कांटा के कांटा के हाँ उठू उठू एतऽ से अहाँके समझा दै छी अहाँके अखन एते बुद्धि नहीं यऽ इधर आउ एतऽ चौरापट्टी वाली अहाँके बात हम समझा कहू ना दीदी कहलिए आँय कि देखियौ भगवान भगवती के कृपा से अहाँके तऽ एगो बेटा देलही है भगवान हाँ आँय? आ ई तऽ भेल बहिन के बेटा हाँ अखन से अहाँ एकरा पढ़ेबै लिखेबै भगवान नहि करे नौकरी चाकरी भऽ जाय काल होके आँय बियाह शादी कऽ देबै ई तऽ फेर एतऽसँ निकलि जायत एहन कोनो बात नहीं छै दीदी ई सब दिन ना हमरे पास रहते आब बुझथिन कि हमरा एगो बेटा नहीं दू दू गो बेटा छै ओतऽ के बाद जमीन जथा है ना से एकर माय बाप के दौड़ दवाई ने सबटा बिका गेलै तऽ आब सब दिन ओतै रहते हमर बेटे के साथ में हमरे सबके साथ में ओकर जमीनो जथा बिका गेलै अहाँ कुछ नहीं छै ओतऽ बचल बुझियौ ये आब तऽ आरो अहाँ समस्या में फंसि गेली समस्या में हाँ कह के मतलब हमर कहे के मतलब है एकरा तऽ अपना गांव में जमीन जथा नहीं है अहाँ आँय? नहीं छै हम मानै छी अहाँ जब तक जिंदा रहबै तब तक एकरा बाँटि के कोनो जमीन जथा नहीं देबै से कोना दऽ देबै ई हैं? की जमीन जथा तऽ हमर है ना हमर हाँ, तऽ- सासुर के हमर घर वाला के हमर बेटा के ना होता काल्हि होके अहाँके मौत भऽ जायत आ तब ई अहाँके बेटा से कहतै कि हमरा आधा के हिस्सा दे तब अहाँ की करबै तब तऽ अहाँके बेटा घर के ना घाट के रहत कतौ के नहि रहत देखियौ चौरापट्टी वाली बुद्धि से काज लिअ बुद्धि से हम अहाँके जे बात कहै छी से अच्छा बात कहि रहल छी अगर अहाँ हमर बात करबै तऽ बुझियौ कि अहाँके बेटाके जिंदगी सम्हरि जायत हाँ आये दीदी हम्म। हम तऽ एतऽ तक सोचबे नहि केलियै ई तऽ सही कहै छथिन अरे जल्द से जल्द एकरा एतऽ से निकालू नहीं तऽ कल जाके ई अहाँके दुश्मन भऽ जायत अपन बाल बच्चा तऽ अपन होबे नहि करे है अनकर अपन होइ है आइ कतौ सुनलिए है भाय हम तऽ एहि दुआरे कहै छी कि अहाँके अपन दियादनी छी दर दियादनी ताहि दुआरे कहै छी नहि तऽ हमरा कोन लेना देना है दोसराके बीचमे पड़ैके आँय हम तऽ देखै पड़े एगो बात, एगो बात। की? जब अत्ते हमरा आँखि खोले देलखिन, हाँ, से एकटा और बात कहत न। कोन बात? एकरा रास्ता से यानी कि हमरा घर से केना के हटायल जाए? एम्हर आउ, एम्हर आउ। की? एम्हर आउ। बुझलियै? सही बात कहलखिन ये बहिन। अब देखियो कि हम कोन खेला करै छियै। छोरा किया कोने छै कला को की की हाँ तो हमर बेटा छले, हम तो हमर बेटा छैये नहीं रे। छोरा रे, तू एता केना एलही रे? हां, तोरा तो कछो बाहर बाहर में सुतल ना पर एता केना एलही? हाँ तो हमर बेटा छले सुतल, तो कहाँ है? मोची, हमरा कोनो पता नहीं, हम एतऽ केना चलि एलियै। हम तऽ चले दूली पर सुतल। तोरा जब एतऽ कोने केना एलियै? ओ एतऽ केना एलियै? हम उठा के लेलियो किया? आँय, तू अपने मन से आबि गेलै। हमर बेटा कहाँ है? हम की जाने, भाईजी के नहीं देखलियै, हम तऽ सुतल चलियै। कुछ पर है तो सुतल बनी गे माय की हता नहीं है। गदैया गदैया, हमर बेटा कहाँ गेलै? की भेलै मोची? झुना लाल रे, सरस बते खाए नहीं दे। हा हाँ, हमर बेटा के जगह पर तू सुतल छला आ हमर बेटा चाहिए ना। हे भगवान, ये अत्ते रात का कतौ जा सके हमर बुआ? कतौ भाग सके है? कहीं गर्मी के कारण बम्मा वाली होता तो नहीं गेले सुतेला पंखा में? एक बार जाकर देखै छियै। कथी ला हल्ला करे छली? की बात है? ये बम्मा वाली बातें कुछ यानी कि हमरा अहाँके उठावा पड़ल। कोन बात? हम देखियो ना, हमर बेटा घर पे सही नहीं। अहाँ आते गेल? हाँ। बुझियो, अहाँके बेटा हमरा एतऽ की करे ला एतै? अहाँके बेटा नहि आयल यऽ हमरा लग। हमर बौआ अहाँके अंगना नहीं आयल? नहि। हो दैबा, हो दैबा, जब हमरा अंगना नहीं छै, अहूँ के अंगना नहीं आयल। अरे, तऽ हमर बेटा जा कतऽ सकै हा? कतौ गेल होइत। कतौ गेल होत की? दैया गे दैया गे, एते राति हम कतौ जेतै ओ हमरा बिना बताउले? बात सही कहै छी। हमरा बिना बतौले तऽ मुँह नहीं उठे छलै हन, लेकिन हमर बौआ नहीं अंगना में, हमरा तऽ डर भरल है। ये बाबा वाली, हम जाके देखै छलै। हमरा एतऽ नहि आयल यऽ। हम देखै छी अगल बगल में। रे बौआ छुना, अरे। गेदाय गेदाय, एकर बेटा एकरा अंगना में नहीं है, तकर बेटा गेलै कतऽ? हमरा बुझि पड़ै है कि ई किडनैपर के कहले छलै चूना लाल के किडनैप करेला, एकर बेटे के तऽ नहीं किडनैप कऽ के लगे जाइ छी। चौरापट्टी वाली के कहला, ये चौरापट्टी वाली, ये अरे बेटा चूना लाल, अब कतऽ जेबै झूना लाल भाईजी के खोजै ले? अरे जब तो मिलो तो तक चल। हमर बेटा पता नहीं कहाँ है, लेकिन सब तोरे कारण भेलो, सब तोरे कारण। हमर माय। तोहर माय? हाँ। ई तू की कहि रहल छी? हम सही बात कहै छौ। ई देखी हमर माय। माय। हे भगवान, ई तो सही बाजि रहल छै। ई सही में एकरे माय छै। मस्जिद देखी हमर माय हमरा चाहते लो है ना बच्चा। हम कतौ जेबै तऽ हमरा माय नजर आबि जाइत रहे। लेकिन एहन साथ के कोन फायदा, कोन फायदा? सुनने छियै कि आत्मा अपन घर के अपन परिवार के रक्षा करे, लेकिन तोरा हुए तो हुए हमार बेटा है देखी कहाँ ने कहाँ चल गया। पता नहीं हमार बेटा के साथ की भेल नहीं भेल, के उठा के लग गया। अगर तू ओकर सही में मौसी रहते ना तो हमार बेटा के बाल बाका हो जती, लेकिन तू कोन कर्म केने छै झूठो के मुंह अपन देखावे ले कैला ला मरला के बाद भी तू हमरा दोषै छै। तू हमरा बेटा के गिफ्टनाइटर के बोला के गिफ्टनाइट करवा देले। हम तोरे तोहर बेटा हो गेलो गिफ्टनाइट। जे किडनैपर के बजाना चलिए हे छोरा के किडनैप करला, वो हमरा बेटा के किडनैप कर ललका। हां, वो तोरा बेटा के गिफ्टनाइट तो कर ले गेला। हमरा बेटा के किडनैप कर लगले। हे भगवान, कत लगलो ते हमर बेटा के? जे दोसर ले गड्ढा खनै छै ना, उ खुद जाके पहले गड्ढा में गिरे छै। जे दोसर के बुरा चाहे छै ओकरा खुद अपने बुरा होय छै। तू हमरा बेटा के मरवावे ले चाहे छले ना, आ खुद तोहर बेटा मरे ले तैयार छौ। दीदी, दीदी तोरा सामने हाथ जोड़े छी, तू हमर बेटा के बचा ले, हमर बेटा के बचा ले, हमर बेटा के बचा ले। अगर हमर बेटा के कुछ भ जाता हम मर जाब, कहाँ भागे रहा? हमें मौसी जे कहे छौ बचा ली भाईजी के, भाईजी के बचा ली। हमरा अकेले नहीं निक लागत रहे बिना भाईजी के। बचा ली मैं भाईजी के बचा ली। भाई हमर गोद सुना है से बचा ले, हमर हमर गोद सुना निकल आज जो है तोरा सामने बचा ले। मौसी, भाईजी, हमर बेटा, हमर भाईजी। बेटा, बाबू, भाईजी, ने झुनाला, रे बाबू, रे बाबू, भाईजी, रे झुनाला, रे बाबू, तू ठीक छ ना? तोरा कुछ भेलो त नहीं ना बाबू? तू ठीक छ ना? तू ठीक छ ना? की की रे, भाग से बचलू पवला दया से। हमरो टका कुछ नहीं होते, कुछ नहीं होते। बहुत दीदी, मैं दीदी, मैं दीदी, मौसी अमल मैं कहाँ चल गए? दीदी, मैं तो अगर जाते कला चले ना। अमल मैं कते गले मौसी? मौसी अमल मैं कहाँ गले? हम बुझ गेलिए कि वो कहाँ गेले, हम सब बुझ गेली। कहै छी ने हर आत्मा बुरा नहीं होइ छै, हरे कोई कोई आत्मा नीक होइ छै। बुरा तऽ इंसान होइ छै, जे कि हम छियै। हम ओकर बेटा के लेल कते बुरा सोचलिए, लेकिन वो एक आत्मा हो के भी हमर बेटा के मौत के मुंह से बचा लेला, मौत के मुंह से। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने से देख लेलिए हम कते बुरा एगो बच्चा के लेल सोचलिए, लेकिन बुरा केकरा साथ भेलै? हमर अपन बच्चा के साथ। ताहि दुआरे कहै है दूसरा के लेल कखनो गड्ढा नहीं कोनो, नहीं तो ओहि गड्ढा में पहले खुद गिर जा। कहै नहीं छै कर भला तो हो भला। अहाँ दूसरा के भलाई करबै तो अहूँ के साथ भलाई होत, अगर दूसरा के बुरा सोचबै तो अहूँ के साथ बुरे होत।